हमरा नैहरा में हाँ माय। हमर भाई हमरा बड्डे मानै छलै। हाँ माय। हाँ, हमर नवला भाई है ने। हाँ। बड्ड मानै छै हमरा। माय अहाँके माने हमरो मानी है। हाँ। बात छोड़ दू ये माय, अहाँके हमर कते मिली है। ए हे भगवान। छी केकर माय? हमर ना। हाँ। सासू माँ हमर। माय एगो बात कहू? हाँ। एहन सास ने भगवान सबके दे। हाँ, एहन पुतोह सबके दे। ए माँ एगो बात कहू? हाँ। हम जाइ छी न कहियो ओतऽ अपना नैहरा। हाँ। तऽ कथी कथी अहाँ भुजा मालूम है? जाइते मात्र पानी देत, बैठे ला देत, खाए ला देत, बाते छोड़ि दू। आ तकर बाद ने माय, आ जे जेबी तऽ हमर कनिया कहतै, दीदी आउ ने बैठू ने, आ साड़ी जे लू पेटी खोलि के दऽ दे। हाँ, हमरो सुन के ओहने दऽ दी। हाँ माय। हाँ। के दे गे हमर हमरा माय। बड्ड मानै छै हमरा, बाबो रहलियै, माइयो रहलियै, सब कोइ बड्ड मानै छै। माय ये हमरो हमरो भुजाइ बड्ड मानी है। आ ओतने ने आ जा ने तऽ कहतै कथी खायब दीदी, मांस खायब, मछली खायब, कथी खायब? तऽ हम कहै छी जे खियाओ। तऽ कहतै कहतै अहाँ जेहे कहबै से आनि देब। हमरो धर्मपुर वाली भौजाइ बड्ड मानै छै। वाह, ओ बात छोड़ि दू, हमरो मानी मन मन नहि मानी है बात छोड़। आ ओहि दिना छलै फेर फोन कयने आबे ला माय, अहाँके हम कहके भूलि गेली माय। हाँ। जाय देबी ना? हाँ, जाय देबो की। आब जाय दे माय। हाँ, आ धन धक्का नहि होइ छै हमरा बुते नहि। माय दूध ला कऽ ले। काहे करब कि हमर कुर्तो खोइ दे। माय, कुर्ता नहीं बाबू। भेटी हवे। कोइ चाहे पहनलू ना लटकाय ले। अहाँके छुट्टी ना हवे। बतिया छै। कहाँ कहाँ धऽ दै छै। हाँ। भेटैत नहि रहै हवे। अरे माय एगो बात पूछै छी। हाँ। बाबू के ने जब तक कुछ सास पुत्र के खुश तो बुढ़वा तो बीच में देखल नहि जाही ओकरा। छोड़ू ने माय, केओ कुछो करे अहाँ छी ने। हाँ, दुनू कोइ पहचान। हाँ। बाजार जबै। हाँ, दुनू कोइ चल। माय आइ ने काल्हि चल बाजार। हाँ। आ कथी करब मालूम हब? हाँ। हमरा एगो साड़ी किन। कीन देबो। किन दो। बढ़िया झुल्ला कीन देबो चमकी वाला। ये कोन आदमी पर कहने छी, कहाँ भेटै छै? है वही यार गन्नी पर है, वही घर में, अमित घर में। खाली फदर फदर करैत रहै छी। ये ना देखी तो जुआ। ये my हाँ। एगो बात हम भूल गेल अहाँके कहके। हाँ। डूब तऽ हमरा एगो ने कथी कहलियै सुनू ने, हमरा ने कान के इतना टूटि गेल, कीन देबी ना? कीन देबो, चल ने जनकपुर जबे तऽ कीन देबै। हाँ। हाँ। ये माय सुनू ने। हाँ। बढ़िया वाला कीन देब। हाँ। माय बढ़िया। सोना के कीन देबी कि किनुआ? अच्छा देखबै ने केहन ढौआ है, तेहन सुकेन देखबै। माय, तेल धुआ नहीं से नहीं कहू, हमरा सोना के बना देब। अच्छा हो, बना देबै। हाँ। होतै? हाँ। ये my के मनु my my एगो बात कहू, अहाँ सन सास ने उ छोड़िए तऽ हमर साथी कथी कहै, हमर सास ने बड़ नौटिनिया। हम बोल चुप, हमर सास तऽ एते बढ़िया भगवान से बढ़ि के। तऽ हमहूँ कहली कि हमरो लोक सब कहै छै। हाँ। ओ अड़ोसनी पड़ोसनी ना। हाँ। ओ किरण। हाँ। ओ किरण कहैत रहै छै कि तोहर पुतोह नहि नीमन हौ। गे my गे से कोई my है? हाँ, आ उषा। गे my एहन बात कही आ कुछो नहीं कहलियै? कहली कि है चुप, हमर पुतोह बड़ सुन्दर हौ। गे तारी ये my एगो बात कहू? हाँ। कते निमन हमर सास है भगवान। My सुतू न, हम घर जाइ छी, सुतू न, ला पसार की धर त my. हे भगवान, हमरा my के कते निमन हमर सास। हमरो पुतोह बड़ चिकन, हे भगवान हमरा पोता दिहा दू गो, एगो पोती दिहा। दूगो नहीं लेब हम, एकेटा लेब। ई एगो नहि निमन होइ छै, दूगो बढ़िआँ होइ छै। दूगो? हाँ, एगो पोतियो। My. हाँ। बाउ केन केन के जलन हो गेलु, सासु तो मिल के काम करे। हाँ, चिकन चिकन बहुते पियाव सही। हाँ my, मैया। हाँ। मैं ई सही हटाओ। सब चुनि ला आ एक तरफ सड़ल आ एक तरफ बढ़िया धरिए ने तब कचरी उचरी करऽ ला बढ़िया। हाँ ये my सही बात कहलिए, वो इसके काट काट के कलब कचरी ना। हाँ, बढ़िया हो। हाँ ये कनिका my. दालि फुला दियौ। कथी के दाल my? बादामे के बढ़िया हो। बादाम के? हाँ। अरे वाह, हमर सास देखी न, हमर सास के बात। पिया जे बिछब कि पानियो देब? ढारि के पी लू ना, काम प्यास है। पानी दू ना, बड़ प्यास लागल हवे। तऽ ढारि के नहि पिया अबै हवा। My. ढारि के पी लू आ जाओ। My ये जोन काम करऽ बैठे छी तऽ ई बुढ़बा चलि आबै बुझला। ई बुढ़वा हाँ। केला ना कोरी है। किया नहि गेली? अपना सुनके नहि देखऽ चाहै छौ। सास हमर एते बढ़िया, ससुर जे है। तऽ कह तऽ चिकन चिकन पीछा। हाँ ये my chicken chicken बिछी छी ये my. बहुते प्याज सहि गेलै, सब बढ़िया बढ़िया छाँटि कऽ। पानी पड़ि गेलै तऽ नहि सड़तै? हँ, आ सब फेक दिअ। आई my. आँय। एगो बात कहो। हे भगवान, जल्दी जल्दी काम करै छी हम। केला तऽ हमरा सास के मासु खस्सी के बड़ पसंद है, आइ हम बना देबै। ओ पठैली ओकरा लाबऽ लागी। अहाँ माय कहै छलियै हमर सासु माय एते बढ़िआँ अबै से। हँ, तऽ के हम काम करै छियै आ तकर बादमे बना लेबै आ तऽ एकदम सास पुतोह खाबै आ सुतबै। कनिया। बाबूजी, कथी? बड़े साउस साउस के मानै छौ आ बड़ बढ़िआँ से बात होइ छौ। आ जनै छौ? कथी? कहै छै बेटीके जे एगो एक पान धूर दऽ दियौ ने। देखू बाबूजी, अहाँ झूठ बोलै छी। हमर सासु माय एहन बात नहीं कहि सकी। केला तऽ अहाँ माया करी हब, झगड़ा लगा कोशिश नहीं करू बाबूजी। अहाँ हमर सास का हमर ना कहते भगवान आबि के कहते तऽ हम पतिएबे नहीं करबै। भगवान एहन सास सबके दे, बड़ बढ़िया है। ए अभी मेल हो तोरा जोरे तऽ बुझै छौ कि बड़ बढ़िआँ है। जनै छौ ओकर ता कते दिन हमरा कहै छै। कथी कहिया? जे ओहि जे पान धूर है से दऽ दियौ बेटीके, किरणके दऽ दियौ आ ओहिमे से दू भाग कऽ दियौ, बल्कि उसोके दऽ दियौ। कनिका सोच, कनि दिमाग लगाब। सम्पत्ति तऽ कहुना होइ छै बेटा पुतोहके होइ छै, बेटीके तऽ नहि होइ छै। दिमागसँ सोचऽ कनि। से बात कहै छलै? हँ, हम कहै छियौ, सोचऽ कनि बातके। साउस कतबो होतै तऽ बेटिएके होतै, पुतोहुके नहि होइ छै। एते सोचहो ने कमसँ कम। तू विश्वासे नहि करै छा। सीताराम सीताराम, जय सिया राम, जय सिया राम, जय भगवान, जय भगवान, जय सिया राम, जय सिया सीताराम सीताराम। जय सिया राम, जय सिया राम। सीताराम, जय सिया राम, जय आ सुनू ने, सियाराम करै छी तऽ बड़ बढ़िआँ बात है। हाँ। करऽके चाही। हाँ। लेकिन पुतोहु कतबो जे मेल केने छी तऽ अहाँके नाम थोड़बे लेत। कथी कहै छलै? कथी कहै छल? शिकायत करै छल। है, ओने बात अहाँ बजै छी कि ओ हमर पुतहु नहि, बेटी हब। हमर बारेमे कुछो नहि कहै छै। बेटी हबे। हमरा सबमे एहिमे मे चुम्मा लैया, गोर जाइत दै हब। हाँ। हाँ। चुम्मा लै हबे। आब ओहि जे पड़ोसनी सब उदुर फुदुर करैत रहिए से अहाँके मालूमे न हबे। कथी कहैत रहै छै मालूम है? हाँ। बेटिएके दऽ देतै सब सामान जे होइ छै, दालिओ दलिहन बढ़िआँ होइ छै ने। हाँ। तऽ बेटिएके पठा दै छै। गेदैया गेदैया से बढ़िआँ। कहै छलैया? हाँ। बाप रे बा, ओकरा तऽ हम छोड़बै नहि, चीर कऽ देबै हम ओकरा। सेहे बात हम कहै छी। हम कोनो खराब बात अहाँके कहब? जाइ छी हम ओकरा नतीजा लगा देबै। हमरा से कहत से बेटीके दऽ दैयै, उषा के आ किरण के? हाँ। बाप रे ओ बाप। पड़ोसनी के कहै छलैया तऽ हम तऽ धोखा शर्मिला के कहै छलैया? हाँ, धोखा से हम सुनि लेलियै। गेदैया गेदैया, हमरा आगूमे सती सावित्री बनै छै। ओकरा हम सब सती सावित्री आइ निकालि दै छियै। चल तऽ, चलू तऽ। हे भगवान, हम अपना सास के कते मान छलै माय जाहिर, मगर एहन होती से हमरा थाने छलै दुश्मनों से बढ़ि के। आ कते हमर बात रही झगड़ा लगबा खाली बेटी ला मरी। ये चिकन के कहै छै हम सत्य सावित्री छियै आ एहन झगड़ा ककरो पुतहु न। ये है, अहाँ अपन नहीं मन छी। कथी हमरा छियै? बारे में झगड़ा के लेल केला कहै छलै अहाँ एहन ओहन? हम कथी केला? सब तऽ कहै छलै हम बेटी के दऽ देब। बड़ बेटी के हम दै छी। हम कहलियै बेटी के देबै आ ई कहल के सब बेटी के दऽ देतै, से नहि भेलै। अहाँ कहले पहिले तऽ नहि कहू हम। कहली हिया। एहन छिले छलै मालूमे नहि छलै अहाँ। आ तू केहन छै से हम मालूम कैलियै। गई माय गे, हम माय जाइत मानै छलै, मगर अहाँ तऽ दुश्मनों से बढ़ि के ओ छी। तऽ हम बेटी जकाँ मानै छलियो केते, आ से तू ओकरा लए झगड़ा लगाबे वाला। देखू माय, एना अहाँ कैला के देते बड़का के न्याय तोरा कैलियै? ठीक लगा के हम धऽ देबू से कहि दै छियौ। आ अहाँके हम छोड़ि देब? अच्छा, छोड़ तऽ। बेटी ला मारै केना छी। तू कथी अच्छा, करै छी? बेटी ला मरै छियै। तो तू ओते ना, सारी कऽ देबै। आ कहै छी बेटी के दऽ देतै, सब बेटी के दऽ हम कहियो देतै। नहिरा नहीं मान लिए। हम अपना घर बसबऽ के लागी रहै छी अथी करैत बिहार। हाँ, आ यहाँ तू अपना से बेटी पर बढ़िआँ लुटाबऽ के लागी मरै छी। चिकन छै, धोल पखारल छै, तू बड्ड छै। ए आ ए। बेटी के जे चरा चरा के दालि सब दै छियै से बड़ निमन। तू ही दे कमाइ ले छै, तू नहिरा से ले ले छै, तू अथी से ले ले छै। ए तऽ हम दऽ तऽ दै अहीं के कमाइ अपना साइ के कमाइ दै छी, अहाँ के कमाइ नहि दै छी। बेटी के सब धन नम सारी कऽ दियौ ना, जाउ ना। हाँ हाँ हाँ, बेटी के दऽ दै छियै, इहे के चलतै। बाप रे। पानी एक गिलास देबा एहन कोई? तऽ दुश्मन केकरो ना है पुतोहु। पानी एक गिलास देबा से कहै छियो। रुकू बाबूजी, हम आनै छी। तो केला देबी? हम देबै, हमर है। अहाँ देबै? हाँ। बेटी के धन दूंगा ना, पानी केला देबै बाबूजी के अहाँ? ई बेटी के दऽ दै छी, हम दै छी, चलू। ई बात है, कभी पानी मांगे छी तऽ हमरा छुट्टी न हबे, कुर्ता मांगली तऽ हमरा छुट्टी न हबे। हैं, ई सब झगड़ा हम लगेलिए हम। देखू देखू। बाप रे बाप, हाँ, ये केहन छी? हमरा हम दुनू गोरा के केहन छी? झगड़ा लगा देलियै। कि अहाँ सब केहन छी जे पानी मांगे छै पानी नहीं, कुर्ता मांगली तऽ कुर्ता न है। आइए बाबूजी, अहाँ एहन झगड़ा केला लगा दिला हम मतार बेटी ने? कहियो हमर सास मनल के पुतो सब दिन बेटी नहीं माय, अहाँ हाँ। मतार माने छले। केना बाबूजी अहाँ झगड़ा लगा देली? झगड़ा लगा देलकै। आहा हा हा, आ हम ई मतारी हो आ तू बेटी छो, आ हम कथी नौकर छी घर के जेने से टेढ़ी कहलियै। छा बात। से सोचै छै लोक पूछे, अहाँके नौकर समझैया। से तो माय ते देखू। सोचनी ही छला हा कि तू दुनू गोरा से तब ई सोचनी- झगड़ा लगेलियो हम। माय ये तब हम कहै छलियो एना ये कहियो। एना कही झगड़ा लगल कैया, सोझ मन से कह देती, आब हम नहीं करबे ओना। अहाँ अहाँ बाबूजी दुनू के समझा बुझा के कहती तऽ हमसब एना करते? हाँ, आ नहीं झूठे के करबै। एना लड़ा देली तऽ गलत बात है ने बाबूजी? अच्छा हो। अब ठीक भेलो ना, दुनू गोरा ठीक भेला ना? आब चलो। अच्छा हुआ नहीं झगड़ा। अहिना माँ, ई समय बात पर हो। सब कुछ दैत रहिया, पानी खाना सब दैत रहिया तऽ ठीक है। अच्छा हो, आब चलो। नहीं होते। आबे ना ये माय, देखो सही बात बाबूजी के, अपनो सब तऽ निमन काम कैली। हाँ, हाँ, हाँ। अपने काम ने व्यस्त छलियै आ बाबूजी के ध्यान नहीं करै छलै, अहूँ सब मंगै छलै तऽ अहाँ देबे अच्छा, नहि चल, करै छलै। आब चिकन आब से चिकन दे। से रह दे बाबूजी के आ सगरा मिल के रह। अच्छा। चलो। चल घर बाबूजी, बहुत चल। बढ़िया रहते एना में मिल के रहब। अहाँ सबके ई वीडियो केहन लागल? कमेंट करू, लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू।